नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करू और घंटी के निशान पर दबा के ऑल नोटिफिकेशन के जरूर दबाओ। लाली डोलिया हो आहवरी दुवरिया पिया मोरा लेके अइले। अरे लाली लाली डोलिया हो आहवरी दुवरिया पिया मोरा लेके अइले, से पिया मोरा लेके अइले। संगवा में जानी पिया मोरा लेके। रे सुरवा घेरे आइ तोरा के कहैत रहे छै रे बौआ, दर दुनिया में दुए भाई छी, असगर दुसगर नहि जो सड़क सब पर बस गाड़ी चले छै, थाना के तो स्टूडेंटो भऽ जेतै। कथी है रे सुरवा? रे पोखरी में नहीं ठुलुक जाइ है। हाँ अबे क्या? हाँ तो एक देख के अबे एक देख के नाक के सोझे। हमरा हमरा कोनो अच्छा से आँखि देख के बुढ़ा। हाँ तो ठेकाने ठेकाने चल अबे, नहीं तो पोखरी है ठुलुक नहीं जाइ है। हाँ ठेकाने ठेकाने तऽ अबै छियौ। हाँ एक देख के चल अबे ना। कथी ठेकल पाए बे? कथू हमरा ठेक गेलै रे तोरी के। रे बा रे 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 बा रे रे लाठी खींच ना रे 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 बा लाठी खींच ना। आराम करी। रे खींच रे खींच रे। आराम करी। आराम कोरी के भाई बनै छै है रे। ए, लाठियो ने सम्हरैत रहे हो हैं। बाप रे बाप भैया रे। हाँ हम तऽ देखते नहि छियै, कुठान में लाठी चलि गेल छलौ रे। हाँ आइ रे आय आय रे। ओए रौदा उगल है रे। कैला हमरा जेना रौदा लगै है रे। रे से तऽ हमरो आँखि में भक्तोनी जकाँ बुझाइया। हो आँखे ने लगैया भक्तोना का। हो रे भैया रे। ओए आइ कि ने हाँ निर्मला आयल छलियै। कतऽ? निर्मला। निर्मला? हो तो कोई के निर्मला के तो कहते रहो। नहीं रे, गाँव के नाम नहीं रे। गाँव के? हो ओ तो से कहला। हो हम तेरी कथी दिया कहै थी तू? हो भैया रे। ओए एगो एगो पान वाला हमरा की कहलक? हाँ। आ सूरदास कतऽ बौआइ छ जे जान स्कूले पर चाहे हेलो मिथिला के कलाकार सब आयल रहै छै, प्रोग्रामो देखली ह आ बिजनेसो कऽ ली ह। कथी आयल है? हेलो मिथिला के प्रोग्राम करै छलै आयल है। हम सब तऽ हमरो कहै था चार पांच गो छाड़ा आबै छै घेर के कहै था हो जे जान आइ प्रोग्राम है स्कूल में। हो अरे हो आहे ओए। कहै छलै की की? जान आइ बड़ मोन लगतै एहिमे लड़कियो सब है। अरे कोन में? हेलो मिथिला किया कहै छलै हमरा एहिमे लड़कियो सब आयल है जान। रे तऽ लड़की सब आयल है ओहिमे तऽ ओहिसँ हमरा तोरा कोन लेना देना हो? तोरी के तू तऽ देखबो करबे नहि रे। तऽ हम देखै छियै तऽ नहि देखब, तोरा तऽ आँखे नहि होते देखबे। हो रे भैया रे। आँय सुन ना, हाँ। हम देख लेबै हाँ आ तोरा कहि देबो केहन है से। भैया एगो काज नहि हेतौ? कोन काज? कनि कनि तो भीड़ भाड़ बच्चा के हमरा स्टेज कात में ठाढ़ कऽ दैते। स्टेज कात में? हो कथी ले स्टेज कात में गेला खड़ा कर दियो? सुन ना। हाँ आ जहाँ गाबि कऽ जाय लगतै तऽ ककरो देह में सटा दैते रे। रे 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 तोरिया के बाजे अखन तऽ लोक सब देख लेतो तऽ कहतो जे सूरदास भऽ कऽ लफुआगिरी करे हे। अरे अरे करे छै। ए भैया रे। हाँ तऽ दुनू भाई स्कूले दिस चलि जा, देखतियै केहन है प्रोग्राम। हाँ तो चल ना। चलबी? चल ना, ओहिठाम प्रोग्राम देखब। ओहो, चल। चल। आ मोर बंगिया के मनाइला। बाप रे बाप। सुनबा? आय। कथू सुनलही? अरे। आय। बाप रे बाप, ढोलकिया तऽ छाड़ पिटेने छलै रे। अरे रे, आये। आय। एहिमे ढोलकियो वाला है रौ। ढोलक बिंजुलो बजा है रे। हाँ, बिंजुलो बाजा है। आराम तोरी के। आय रे। आय। यहाँ सब है कलाकार सब। अरे। तोरी के आदमीये जकाँ बुझाइ रे। अरे, आदमी रहे कि? आदमीये। ओ। ए, हमरा ओहिठाम जे कलाकार सब रहै, सराहा पारा जकाँ होइत हेतै। आदमी रहे रे। ओ, अपने सब जकाँ टांग हाथ सब है ओकरो सबके, कलाकारो सबके। नहीं। आँय? अपना सब पेट टूट चाहिए और सोच साधे। हाँ। आइ रे। ओ। सुन ना रे। आँय? भने बिंजुरो बाजा है एहिमे। ओ। आ ढोलको वाला है। ओ। तऽ ढोलक में हमरा गीत गीत गाबऽ के मन करे है रे। ढोलक में रे? ढोलक में गीत गबती। रे बा, तऽ हम कथी करिए रे? आँय? रे बा। सुन ना। ओ। तू ढोलकिया वाला के पूछी पूछी की ओ। कहे के हमर भैया गबैया है से गाबऽ देबह, गीत बोलू गाबऽ देबह। रे बा, कहिया गबैया भेली रे? हे रे, हम कते दिन से गबै छी, तोरा लग में नहि गबै छी कि नहि? ओ। हमरा ज्ञान होइए गीत। एते एते मोट मोट कलाकार के कहूँ बेर खिसिएते नहि रे, पूछबै तऽ? आँय? ए, खिसिए पुछलिए होइ ने ताले खिसियाइए गेलौ, अपने मने बुझै छी खिसिएतै। हो रे। हो रे करी खा। भैया। ओए, रे पूछी ना, एक बेर पूछी ना। दूर छोड़ि दही ना। ए, कहै तू हमरा गीत गाबऽ के मन करे तऽ छोड़ि दही ना, छोड़ि दही ना। हम कहै छियै पूछै लए तऽ। बा, हमरा बुते नहि हेतौ। तऽ केला नहि हेतौ तोरा बुते? केला नहि हेतौ? कैला नहि हेतौ? हम कथी लए पूछिए रे? कथी लए पूछिए रे? एक युग से कहै छै पूछही कनी, पूछही कनी। हम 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 पूछि कऽ नहि अपन मुँह खराब करब। हो हो। कथी कहली, कथी कहली? हम कथी लए पूछि कऽ मुँह खराब करू रे? पूछि कऽ कथी लए मुँह खराब करू रे? ए, मुँह तऽ खराब है। को कोन छुछुनर मुँह हो जे खराब भऽ जेतौ? पूछि कऽ कथी लए मुँह खराब करू, जेना बड़ छुनर मुँह रहे। ओ। सुन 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 सुन, पूछी ना, कही ना की जे हमर भैया गीत गौतै से गाबऽ देबह, कहीं गाबऽ देतै तऽ धाँइ धाँइ एक दूगो गाबि लेब। पूछिए रे? हाँ। छोड़ि दही ने भैया, कहूँ बेर खिसिएतै रे। नहि खिसिए तो छिछला के पूछी ना, एक बार छिछला के पूछी ना। छिछला तऽ हमरा बुते नहि हेतौ। तऽ कैला नहि हेतौ? आ कहूँ बेर अपने पिछड़ि जा। ए, हम कहते प्रेम से पूछै ला तऽ। प्रेम से? हाँ, कहे की हाँ। हाँ ढोलकिया वाला काका हो। जे हमर भैया गीत गौतै से गाबऽ देबह। कहिया? कहि तऽ पूछी तऽ। रुक जो, कहै छियै। हाँ। ढोलक वाला काका, हमर भाई गबैया से कहीं तो पीट पाटि देबै। अब टन टन तऽ केलकै रे। हैं? टन टन मारने छलै। तऽ एक बेर आरो पूछी तऽ। पूछिए? हाँ। ये ढोलक वाला भाई, हमर भाई गबैया है से कहीं तो बजा देबै। ए। केलकै रे। कथी केलकै? ढम ढम मारल के। ए, ढम ढम मारल किया? बातो के नहि काने छी, कथी कहलको से? कथी? हैं? पूछिए। हाँ, पूछी पूछी तऽ एहि बेर हम बात क्या काने छियौ। रुकिए बाजी, प्रेम से कहै छियै। हाँ। यो ढोलक वाला बौआ, आ हमर हमर भाई गबैया है से कनी बजा देबै। अरे। ए। ढुइ ढुइ केलकै रे। ए, ढुई ढुई केलकै या भाई, कान हो कि इनार हो? अरे बा। बातो के नहि काने छी, कथी कहै हो से? कथी? रे, तू जे पूछलिए जे हमर भैया गीत गौतै से गाबऽ देबह, क्या कहलिए कि नहि? हो। तऽ ढोलकिया कथी कहलको से पूछलही? कथी? बात क्या कानलही तू, आ हम बात क्या कानि गेली? अरे बा। हाँ रे। पूछिए। हे, क्या करके पूछबही? हम आ तोरा नहि विश्वास हो तऽ पूछ लही, पूछ लही। बजा देबै भाई। हे। देखली कथी कहे रे दुई दुई करे बे भीड़ बात वाला कह चुके हम बात क्या कहने के लिए कथी? ढोलकिया बुझाइया, ढोलकिया बुझाइया, मुंह दे कर नहीं बोली। अरे तरीके अरे ढोलक के दता कल को गो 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 ए, लगातारे में कहू गो गो ए। अरे भैया रे, आय? तखन तू गो ना। आय? हम गबिया आ तू कथी कर रहा? हम डांस कर दू। हाँ हम तोरी के ता कौन वाला गाँव रे, हम खरंजा पर चढ़ गेलिए। सुन ना भैया, आय? देहाती में सधारा नहीं है। देहाती, हाँ ठीक है, कह लगा हो। देहाती वाला में से धरे छियो, हो। देखे छियो ढोलकिया हमरा में ठठे है कि नहीं ठठे है। और हैं? हो। कहिया तो तू डांस करिहे, हाँ। आ हम गीत गबै छियो, गबै छियो। हे गाम के अधिकारी, गबै छियो। हे गाम के अधिकारी, सुना मोना पोता हो। हे गाम के अधिकारी, सुना मोना पोता हो। आगे आगे बाटे अरे आ राव तोरी बाप के रे बाप। रे ढोलकिया कटरे ने बुझाइ रे। हो हो रे। हैं? हो। धमका देलकै। छटपिटा दे रे। सुन लगला सुनबै, आरो एकटा गाबि लै छी अथी वाला, हो। दरजीवा वाला गीत गबै छी। हो हो। दरजीवा वाला। हो। अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाम का, ऐसा पैंट सिया तूने मेरे नाम का, बाप लिया मेरा यार सिया बाप का। अरे भेलै? हो। आरो गप सब एकटा आरो गबै छी अथी वाला, नेता सब जे मरि जाइ है से वाला। 15 अगस्त वाला रे। देशभक्ति में से। हाँ दही ना 15 अगस्त वाला। हाँ वह 26 जनवरी देशभक्ति में से। हाँ देशभक्ति दही। और मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी चौकी बन ले बन ले, मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी। आ सुन ना, आ एकटा आरो गबै छी अथी वाला, विद्यापति बाबा में से। हैं? आ पिया मोरा बान बाबा बनरी गे, पिया मोरा बान बाबा बनरी गे, जाख बसती रानी टूटल पगरी गे, पिया मोरा बान। अरे हाँ। अरे भैया रे, एगो नवका जमाना में सब दही ने रे। कौन में सा? डीजे डीजे। यो डीजे वाला में सा? हो। हमरा नहीं हो वो गीत सब, हमरा नहीं होइए भैया रे। हम तो पुरना लोग, पुरना गीत सब होइए हमरा। भैया हैं? एगो हमरा होई हो रे। कथी? डीजे डीजे। अरे तरीके डीजे वाला। हो। अरे तो गीत होयो, गीत होयो। हो। हो तो मुर्गा टका बोल रे। हैं? काय त काय त कोन गीत होयो जरा काय त सुनियो। गीत गेलिए नहीं है ना, पहले कुकुआ लगले रे। सुनी त सुन। हाँ कही ना। देखी। कही ना कोन गीत कहै छी सुनियो। आ कुकुआ कुकु। ठप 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 मुंह बंद कर, ठप ठप। भाई खाती कसाई पर ऊपरे में परान गीत। तो ऊपरे में आप परान खींच दियो कि हम कंठा के चाबी दे दियो। हक मान। हक मान देला। आई रे बस में बैरागी आदमी थे दुनू भाई, आई मुर्गा मुर्गी वाला गीत गावा लगला देखी ताई हमर कंठी छुआ जाए। हैं? और सच्चा हवा वाला गीत गावा लगला कंठिए छुआ जाए हमर। अरे भैया रे देखी रे। देखी रे। यादे नहीं रहले रे। अच्छा सुन ना भैया। हाँ। फलहारी में से चल दे भी। हैं? फलहारी। फलहारी में से? हो। फलहारी में से कहियो कि राम रहीम बाबा में से कहियो? बाबा रे। हाँ, राम रहीम बाबा। तखन तऽ फलहारियो बाबे भेलै रे। है। तऽ छोड़। फलहारी बाबा, राम रहीम बाबा, आसाराम बाबा। दूर सब बाबा के छोड़ तखे। अरे, आइ काल्हि सब बाबा में डलडा फेट हो गेलै। ओ। ठीक है। ओ, छोड़ दही, दोसरे दही भगवान वाला। दोसर? ओ। तऽ दोसर हमरा होइ हो जे तुलसीदास के भाई तुलसीदास लिखने है से वाला न सर। गलफुल्ला भगवान रे। हाँ। ओ। गलफुल्ला भगवान के। ओ। कहियो? ओ। हाँ, तऽ वएह कहै छियौ। हाँ, दही। हैं? हाँ। चालीसा में से कहै छियौ। ओ। गलफुल्ला भगवान के। ओ। अच्छा, अजय हनुमान ज्ञान गुण सागर, कत गेल भगवान तोहर पावर। कथी है? सिया हरण सुने हनुमाना, साइकिल लेके पहुंचा थाना। आगे चलत राम रघुराई, पीछे से लक्ष्मण बीड़ी धराई। राम कहलखिन हमरो दी है, लखन कहलखिन सुथनी ली है। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़, आ तुलसीदास पंचर साटे हवा दिए रघुवीर। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख पान पैलेस। पान पैलेस माने बुझे छी कि नहि? पान दोकान रे। हाँ। ओ। सदा भवानी दाहिनी, सन्मुख पान पैलेस, आ तीन चीज मिल रक्षा करे, खैनी बीड़ी सिगरेट। बोलिए माता रामचंद्र की जय। नहीं रे, माता क्या कहै छी? की कभी बाबू रामचंद्र की जय। हाँ हाँ हाँ, वएह। इएह। हाँ। तऽ भैया रे, ओए, तऽ सबटा तऽ भइए गेलो। हाँ। आ एगो एगो छोड़िए देली रे। कौन? बड़का भगवान। बड़का भगवान? हो। भगवाने वाला कहलियो अखन। नहीं रे, सब सबसँ बड़का भगवान वाला में सब दही एगो। सबसे बड़का भगवान वाला मंदिर मंदिर में वही भगवान से वाला? नहीं रे। तो? जे घरे घरे नहीं रहे रे। घरे घरे? हो। घरे घरे, हाँ, अपना घर के कोना में जब गोसाई हो से वाला? अहू गोसाई से बड़का भगवान। आब कोन बड़का भगवान भेलै रे? दुनू भाई के हो कोनो। कथी कथी ने दुनू भाई के नाम? दुनू भाई के हेबे नहीं करो तऽ कथी बुझली? कोई कथी दिया कहै छी रे? कथी ने दुनू भाई के? कह दियौ फरसिया के। हाँ, कह ना। दुनू भाई के चार गाड़ी पर बरियाती गेल रहल। अपना दुनू भाई के? हो। नहीं, कहाँ कहियो? आइ मोर सब बिदागरी भऽ के आयल रहल। उमर सा? हो। बिदागरी भऽ माने कनिया? हाँ, नहीं, कहाँ? बुझि गेली। बरियातिये निकाल रहे अपना सबके का है रे? हो। कथी दिया कहै छी? बरियाती जाइ है बिदागरी भऽ के उमर से तऽ कनिया होबे। सुन ना भैया। आ पुरान भऽ जाइ तऽ घर वाली भऽ जाइ। हो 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 रे भैया। हैं? कथी कहने छली? घर वाली। हो रे, दुनू भाई के हो। घर वाली। हो। ए, अपना दुनू भाई के कहाँ हो? अपना सबके भैले नहीं होता। हो भैया रे। ओए, घरे वाली के कहे बड़का भगवान। घर वाली के? हो, दुनू भाई के तऽ हेबे नहीं करू। हाँ रे रे। ओ। अपना दुनू भाई के तऽ हेबे नहीं करू रे। कहाँ हो? तऽ सुन ना। हो। कोनो टेंट हाउस में से भाड़ा पर ले अयती, टेंट हाउस में से। टेंट हाउस में चले? हाँ। नहीं भैया रे। हैं? एहन काज नहीं करी है। कैला? ए, टेंट वाला भोरे ट्रैक्टर से लऽ के एतौ। हाँ। सबटा घर वाली के खोलि कऽ लाबि लेतौ। हाँ हाँ रे, ठीके कहै छी। ओ। आई रे, तो अपना दुनू भाई के तऽ बड़का भगवान माने घर वाली हेबे नहीं करो। ओ। तऽ तू केना बुझै छी जे घर वाली होय आइ काल्हि बड़का भगवान? केना बुझली तू? भैया रे। हाँ। ए, बन्हा वाला नहीं हो। कथी वाला? हेलो वाला। हाँ। शंकर एंड को वाला। हो। अच्छा। नये पर बाजा सब लेलकै है भैया रे। हाँ। एक दिन एकरा घर दऽ कऽ अबैत रहियै कि ने, हाँ हाँ। तऽ खिड़की दऽ कऽ धुआं लागल। अच्छा। रौबा, हम कहली एते धुआं कथी के है रे? अच्छा। एगो बच्चा एलै, कहै कथी असुविधा छौ? हम कहै रे बौआ, धुआं कथी के है रे? तऽ कहै शंकर एंड को बाजा लेलकै है नये पर, से बड़का भगवान के आरती उतारे है। बड़का भगवान के? हो, आरती उतारे है। माने घर वाली के? हो हो हो। घर वाली के केना आरती उतारते रे? जब बड़का भगवान भेलै। ओ। हो हो भैया रे। भाई। अहे बड़का भगवान के ठाड़ कऽ देने रह। हाँ। आ ठोर के ढोरि देने रहे। ठोर के ढोरि देने रहे। ओ, माने माने ठोर में काजल, हाँ। आ आँख में लुपुस्टो खेते लगा देने। हो हो हो। हाँ। आ तकर बाद की केने रहे भैया बुझल हो? की? एक पांच अगरबत्ती जरेने रहे। अच्छा। आ अगरबत्ती के पजिए ने आ आरती केना करे से बुझल हो? केना? आरती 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 जय भगवानी की। हे, ई तऽ भेलो बौआ के मतारी वाला। आ आइ काल्हि जे साउस पुतोह में झगड़ा भेल रहे तऽ केना के पुतोहुआ सब आरती उतारे से बुझल हौ? केना करे? साउस पुतोह में जे झगड़ा भेल रहे हे तऽ केना के आरती उतारे पुतोहुआ सब से सेहो बुझल तोरा? कहाँ बुझल? रे आइ काल्हि साउस पुतोह में किनको टाना मनी भेल, आके पुतौआ सब की करतो? आरतियो उतारतो आ सौसे के पट पट गारि पड़तो। अरे तोरी के केना करे? हैं? देखी केना के गारि पड़े के साउस के से। आ जय जय बेटखोती माता, जय जय माँ, जय जय बेटखोती माता, जय जय माँ। आरती उतारो रे, नैनों की माँ रे। जय जय बेटखोती माता, जय जय माँ, जय जय बेटखोती माता। भैया रे। हाँ। ए, आप गबैया तबैया छोड़, बिजनेस करना, बिजनेस। हैं? रे सब भांग अरुआ गेलै। लगला सुन में बहुते गीत गवा गेलू रे। हाँ। आ भांग अरुआ जाउ, पहिले भांग बेच ले, हाँ। तब पीलो के आराम देखऽ लागल। हाँ। देख। ए भांग ले जा जेबै यौ। हे भांग ले भांग, हे स्पेशल भांग रे। भैया स्पेशल भांग रे। भांग के बिक्री कहिया से मंदा भऽ गेल से बुझल हौ? भैया जहिया से सरकार दारू बंद कऽ देलकै है, हाँ। तहिये से भांगो के बिक्री कम भऽ गेलो। चोरा छिपा के लोग खाइ है पिलूस के डरे। अरे हैं जे कहीं पिलूस नहीं पकड़ लिया। अरे भैया ठीके कहले रे। रे हाँ। लेकिन तैयो तैयो जे फिल्मा में एंट्री गई कि अपना दोनों भाई के। ओ सुबह हुआ। हे देखी देखी ये लोग एंट्री। हाँ। की हो? ओ सुबह हुआ। हाँ। भांग बेचे छह? हाँ। हमरा कनी 50 पाई के भांग दे ना। कते के? 50 पाई के। ट्रक लऽ के आयल छह? ट्रक में बस लऽ के आयल छियै। की बात? एते के नहि देबह? कते के देबह? हमरा भैया से गप कर। हे बाबा, ओ। बोहनी ठीक से कर। नहीं नहीं भैया गड़बड़ेलकौ रे। तोरा बुते नहीं पटिएलौ। देखी ने माइटन कते दर के कहलो लेबऽ ले। कते के लेबह हौ? हमरा 50 पाई के भांग चाही। एते के नहीं देबौ रे। हे बोहनियो नहीं भेला दुनू भाई के अथे। बोहनी पर मुख नहीं खराब कर। ओहि दुआरे तऽ बोहनी कऽ दै छियै। 50 पाई के भांग दे ना। है, एते के नहीं देबौ। हे, हम सब खुदरा विक्रेता छियै रे। लेबऽ के आता 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के ला ना। अरे 8 आना के 50 पाई कहै छै। 50 पाई के दाम भांग। कथी कहली? 8 आना के 50 पाई कहै छै। अरे आगू के जनमल चिरिंग मारे छै। तै हम ठकी दिल्ली दिल्ली हमरा ठके खर्चे दिल्ली। पाई लाता पाई लाता। ला दे ला। देख हमरा भाई के पाई करी। देखी तेरे सुनबा के जे पाई हो। देखे रे। हाँ। ये अठन्नी है भैया, देखी रे। हैं? अठन्नी है। अठन्नी हो? अन्य ता देखी ता। तो अठन्नी, अठन्नी हो तो आखे ना के दे। देखी ता अठन्नी नहीं। अठन्नी हो। अठन्नी हो रे। हो? ये अठन्नी हो ये। सुना ता। हाँ। तू अपने में अठन्नी लऽ कऽ ओकरा तू कथी लए देखे लए देलहक? ओकरा देलियै ये जे ओ ठकानि लै है हाथे में। बड़का इंजीनियर छहो। हे तऽ ओहिना बुझै छी के लोक के कान काटि लै छी दुनू भाई। तऽ गोबरो सुनि कऽ बता देता गाय माल जाल के कते उम्र होइ छै। और हैं? किया के बता देबो, तोरो बता देबो। तोरा बता देबो कते उम्र होइ छै। है सुन। हाँ। 8 आना पाई देलियै कि नहि? हाँ हाँ। तऽ ओतबे के भांग देबो। 50 पाई देलियै। अठन्नी है रे। अठन्नी है तऽ। अच्छा लाबा। 8 आना के देबो। हाँ। आ सुन न। की? बियाह दान भऽ गेल हौ? हाँ भऽ गेलै। तऽ भऽ गेल तऽ भांग खा कऽ घर में नहि सुती है, नहीं तऽ निशा में पलंगड़िए पर से ढुलुक जेबै। बियाह तऽ हमरा भेले नहि। हैं? बियाह भेले नहि। नहि भेल हौ? नहि। हाँ तऽ अखन से सब भांग के आदत लागल रहतो, आ जहिया बियाह हेतो आ कनिया बोलतो कि छोड़े कऽ भागि जेतो। ठीक छै, ओहिसँ पहिले हमही छोड़ि देबै। हाँ जो जो बाबू के कहीं नहीं कर देतो बियाह। भांग ले जा देबै यौ। भांग लिया, भांग स्पेशल ताजा टटका पीस ले। हे भांग ले भांग रे सुनबा। अरे सुनबा, सुनबा। अरे बा। सॉरी, ये ये लोग नहीं ठीक है। सॉरी। हाँ, भांग लाओ तो। रे बा, कना, रे बा, जना हम जिम्मेदारी भांग के देने है। के रे? हे भांग लाओ। ए? ए, बड़ी चटिया ले, रुक जाए, तेहन भांग देबै ने। भाव भाव करे तऽ अपने प्राण छूट गेल। हे भांग ला, भांग ला तो पहिले। अगला जल्दी से दही भैया। कथी? भांग रे। तऽ तोरा कथी छै जे मचान भांग लाबऽ ने पहिले। पहिले हमरा भैया से गप कर के जो। 75 पाई के भांग लाबऽ। अरे, हाँ? ई कते के भेलै? कते के? कते के कहियो? चितिर पिचितिर करे। हे, 75 पाई के रेट तऽ 25 पाई के दो। देख, एते सबके नहि देबो। 25 पाई के भांग लाबऽ पहिले, दिमाग नहीं खराब करा। ला पहला। हैं? पहला। पाई दही। पाइए पहले। पहले माल डिलीवरी कीजिए ना, तब ना पैसा देंगे। पहले पाई डाउन कीजिए। भैया रे। पहले काउंटर पर माल रखिए तब पैसा देंगे। गारंटी बात हम बुझ गया। ए, मारा ना भैया। ला, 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 अरे ला, हाँ। हो। भैया। पुरवा? दोनों भाई कनी गप कर लेना। पुरवा सुन ना। हो। ये देखी ना। हो। चौवन्नी। चाहिए ना रे? हाँ, हाँ। तो सुन ना। हाँ। यह वाला भांग दही है हमरा में। पीले। तू नहीं कहने चली तोरा भांग नहीं कुकुर ना खेलो कहने। हो रे रे, ओठे नहीं चली बैठल गाछ ला। गाछ डेढ़ी में। हाँ, तो कुत्ता एलो हुआ। हाँ। आ तोरा वाला जीवा में टांग उठा कर सुसु कर देलको। आई दही नहीं तो शायद भर रात भौंक भौंक करबे। भौंक भौंक। अरे कनी बतिया छै तू सब भांग ला ना भाई। दिखे। ए, जो बाबा, अते, आ, हमरा भाई खाय ला भांग ल ले। किया तोरा भांग न कतिया? हमर कनी खराब है, आ हमरा भाई वाला में है जे टटका पिसल हेटा ने बेटा भगवान मर जाए। कनी देखाबो ना, देखाबो ना। हमर में सले न रे बाबा, बढ़िया खच्चर चाटू रे तू। ले। लाबो, लाबो। साफ, रे, साफ खतरा दिमाग के हाथी बुझाइए। ले, ले, ले। हो। अच्छा। अपने, अपने, अपने। ए, और ले ना, जते ले ले, ते ले ना। अपने लावा देवा के देते। बाबू साथी ले ले, उसमें पाई दे। जते खेबे तते देख लब तू। तो लावा देवा और दहो ना कनी हो। बाप रे बच्चा बुझाई आई। जो चल। सुनबा? आई। सुन। भने सब चल दऽ देलियै। सब दऽ देलियै भैया। भने रास्ते में चित्त भऽ जेतै। धतूर छलियै मिला देबै ओहिमे। हो। सुन ना, हो, हाली हाली हिसाब कऽ ले। हिसाब कऽ ले। आ तब फिर ओकर आम देखऽ लागब। हो, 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 हैं? हो। देखी, हाँ। आइ जे बिकेलौ हँ, हो। जे है से, दूगो 12 आना। दूगो 12 आना भेलो? हाँ। हो। आ तकर बाद बिकायल छलौ, हाँ। दूगो 8 आना। दूगो 8 आना भेलो। हाँ। हो। आ तकर बाद दूगो 4 आना। हाँ, भेलै ने? सुखले हिसाब हो। हाँ, सुखले। हिसाब में नहीं, हिसाब में नहीं गड़बड़ाई। हे सुन गलू हुआ। अपना ना करते हैं। खूब निकला, खूब निकला। हमहू गोर लागत छी। हाँ, खूब निकला, खूब निकला। तू सब केना हिसाब के लिया? आय? तू सब केना हिसाब के लिया? कंप्यूटर से। आय। हो जाओ। ठीक है कह यार। हे पढ़लावा लिखलावा नहीं एक घंटे कॉपी पेंसिल लगा हिसाब करे। हो। आ हम सब तो जे बेचे छिए भरि दिन, हो। से जिए पर लिखने रहै छी। हो। आय तोरा कते के बिकेल हुआ? आय। हाँ? कही ना भैया। आय? तोरा नहीं तोड़वा देबो, छलियो? अच्छा, ई कते के बिकेलौ है? तू ही तू ही जोड़ के कही ना माथा चाप के। आइ जे बिकेले यऽ जे है से अहाँ राखि लिअ। हम किया रखियो? हासिल रखियो ना मास्टर साहब। हाँ हाँ अच्छा बाय। देखियो आइ बिकेले यऽ 2 गो 12 आना आ आ दूगो दूगो 8 आना ठीक। आ 2 गो 4 आना। सबटा मिला के कते भेलै? भैया रे, सबके खूब के मिला दही, एकोटा सटल नहीं रहो हो। रुकू, मिलवा दियौ, मिलवा दियौ। मिलो खूब। कते भेलै? हो। सबटा सबटा मिला के भेलै। कते? सबटा मिला के 2 गो 12 आना। हो। हाँ, सबटा मिला के भेलै कते? 2 गो 12 आना आ 2 गो 8 आना आ 2 गो 4 आना। आ सबटा जोड़ के कते भेलै? हे, जोड़ के बड़का टा भऽ जेतै। सबटा के कते भेलै जोड़ के? सबटा के जोड़ के कहै छै। जोड़ के कते टा हेतै रे? सबटा के जोड़बै तऽ 3 4 बित्ता के हेतै। हो यौ। एना के जोड़बै तऽ नहि हेतै। अच्छा, कते के बिकेलौ बता तू। आँय? कते के बिकेलौ? केहन घुसखोर मास्टर है भैया रे। 2 गो 12 आना अच्छा। आ 2 गो 8 आना आ 2 गो 4 आना, सुखले हिसाब करे। तोरा लग गेलो 3 रुपया, बुझली? 3 रुपया के बिकेलौ। कनिकबे भेलै। कते? 3 रुपया हम मंगै छियौ तोरा से रे। ए, 3 4 दिन बिकेले तऽ ओतबे हेतै। से हम मंगै छियौ? नहि, से तऽ कहाँ मंगै छियै। नहि, से तऽ यही कहियो काल रास्ता पेरा भेटै छी तऽ 2 4 रुपया दऽ दै छी। अच्छा रे, तोरा दुनू भाई के पैर में की भऽ गेल छौ? आँय? पैर में की भऽ गेल छौ? की भेलो? की भेलो? ई कथी बिसरल बात के मन पाड़ै छी? की भऽ गेलो? भगवाने है डांग मारि देने दुनू भाई के। की भऽ गेल छौ? आँय? की भऽ गेल छौ? हम दुनू के छियै सहोदर भाई। अच्छा। तऽ हम छियै जेठ आ ई छड़ा है छोट। ठीक। तऽ ई छड़ा my के पेट में रहे कि नहि, तऽ एक दिन रहे गहन लागल। तऽ गहन लागल रहे तऽ खरही लऽ कऽ नहि नपलकै तऽ छड़ा है गहन मरू भऽ गेल। आ तोरा? आ हमरा नन्हेटा में दुर्गा पूजा में डाइन कऽ देलक। रे, ई सब अंधविश्वास छै। तोरा दुनू के पोलियो मारि देने छौ। के? पोलियो मारि देने छौ। तोरा मारते पोलियो। तोरा खानदान के मारतो पोलियो। My बाप कहियो मारबे नहि केला, पोलियो केला मारा? पोलियो से कहियो झगड़ो नहि भेल भैया रे। रे रे, पोलियो बीमारी छै, बीमारी। तोरा सबके पोलियो बीमारी के जाग भऽ गेल छौ। ओना हमरा की लेना देना? हम जइयौ। सुनू ने मालिक। की बात? कथी कहलियै? तोरा सबके पोलियो बीमारी के जाग भऽ गेल छौ। आगे। हमर बुढ़िया दाइ कहैत रहै छलै जे जे गहन मारू भऽ गेल अरे, ई छै। सब अंधविश्वास छै, अंधविश्वास। पोलियो दऽ दै छौ। हम जइयौ भाइ ने। सुनू ने मास्टर साहब। की बात? अहाँ तऽ जनिते छियै जे नन्हेटा रही दुनू भाई तऽ माइयो मरि गेल आ बाबुओ मरि गेल। तऽ हम की करियौ? तऽ हम कहुना कऽ भान तान बेच कऽ भीख दुख मांगि कऽ छड़ा के पोसलियै पाललियै। हम की करियौ ओहिमे? हम की कऽ सकै छियै? कुछो पाइ कौड़ी दऽ दिअ, चटनी मुरही कीन कऽ खा लेब चौक पर हम तऽ। हाँ, कहुना का दिवस गमबै छै दुनू भाई। अरे भैया रे। आँय? तू तू कहै छले गहन मरू छा रे। जाउ बेटा, जेबै अहाँके हम कहै छलियौ गहन मरू आ कि पुरान लोक सब कहै छलौ जे गहन मरू छै भऽ गेल, खरी लऽ कऽ नहि नपलको तऽ। अरे, तऽ दुनू भाई के तऽ बेरामी धऽ लेने रे। हाँ रे, तऽ ई बेरामी ठीक नहि होइ है कहियो। आब अपना सबके नहि ठीक हेतौ। ओ एनाहिते रहबै नहि भैया रे? हम तऽ एनाहिते रह पड़तौ। ठीके नहि होइ है तऽ केतबो दवाइ पीबही तऽ नहि हेतौ ठीक। चल, की करबै? भगवाने दुख दऽ देने हो दुनू भाई के। एक तऽ नन्हे टा के रही दुनू भाई तो माइयो मरि गेल, बापो मरि गेल। अब भगवान दे छै आँखि छिलेलको, तोहर हाथ पैर छिलेलको, हमरो टांग टेढ़ कऽ देलक। चल, की करबै? बड़की टा के दुनिया है, कहुना दिवस गमा लेब। चल चल। केहन मोर दिनमा भेलै, किछु ने झोली यही रे केहन मोरा दिनमा भेलै किछु ने बुझली यही रे जा रे जान श्रीपति के मोटरिया माथ पर झोली यही रे जा रे जान श्रीपति के मोटरिया माथ पर झोली यही रे जा। सुरवा लुलवा के दान करू माता बहन सब, अबला के दान करू 2 रुपया 5 रुपया। माये बाप आरे दैबो बचपन में मर लई रे जा। माये बाप आरे दैबो बचपन में मर लई रे जा। बचपन में मर लई रे जा रे जान श्रीपति के मोटरिया माथ पर झोली लई रे जा रे जान श्रीपति के मोटरिया माथ पर झोली यही रे जा। दान करू माता बहन सब, माता बहन सब दान करू सुरवा लुलवा के 5 रुपया 10 रुपया। दैबा बेईमाना मोरा बड़ दुख देलक रे जान। दैबा बेईमाना मोरा बड़ दुख देलक रे जान। यही सुनना, मालिक सब पाई देलको। एहि पाई में से 10-20 रुपया के सब दिन जमा कर दुनू भाई। आ जहिया 1000 खर रुपया जमा भऽ जेतौ कि ने, तो तोरा हॉस्पिटल में लऽ जाके आँखि के ऑपरेशन करवा देबो। हाँ भैया रे। चल। अब भैया रे, हाँ। हमरा अजगर नहीं चढ़ी, हमरा पकड़ के लो चल, कुत्ता ना ले धोती बेच दैया। तो हमरा छोड़ के नहीं गस करे कतौ। लाठी पकड़ ले। हमरे संगे रहिए सब दिन। चल। लाठी पकड़। कहले